यौ, खेनाइ में की बना दियौ? आहे गौरी जुनी नैहर जा। हम किछु पूछलहुँ हैं, सुनै नहि छियै? त्रिशूल बाघम्बर बेच बरुखा। किछु पूछि रहल छी, अहाँ सुनि नहि रहल छियै? घरमे किछु नहि अइ। आइ हमर एकादशी के व्रत अइ, तऽ अहाँ जे कहब से बना देब। पर हम भोजन नहि बनाउ। हमरा आ दही, चूड़ा, चीनी आ अहाँके मोन है तऽ डलना बना देब, हम ओहीसँ दुख काटि लेब। एकरा दुख काटब कहै छै? अरे, अहाँके एकादशी अछि तऽ हमहूँ कहुना असीदान खा कऽ अपन व्रते करब ने। ई जेना केहन सतबरता, गाय ने धुआ से भगता खेला, दुख काटि लेब, एकादशी करता। दही नहीं छै घर में? आ, दही नहि छै तऽ कने छालिए दऽ देबै। आहे, राँटी चौक वाला पेड़ा जे आयल रहए से दऽ देबै तऽ कहुना कऽ घोटि लेब हमहूँ। बाप रे बाप रे बाप, खायब गिरब एक थिक, कहबाक विषय थिक। मोन ने देखू, जेना केहन राजा महाराजा छिया। अरे, राजा महाराजा नहि हम छी ताहिसँ की, मोनसँ हमहूँ राजे महाराजा छी। जाउ, करू गा इंतजाम, हमहूँ कनि अबै छी ताबे मंदिर पर से टहलि कऽ। ए, मैं करे कुटान पिसान आ पूत कहावे दुर्गा दत्त। घर में तो बंगोरो नहीं है आ खेता छालिए संगे चूड़ा आ तै पर से डालनो। नहि अछि तऽ की दुनू प्राणी हवा पी कऽ रहै छी? आकि अहाँके नैहर से अबैया गाड़िए के गाड़ी, ताहिसँ चलैया? हे, हमर नैहर के नहीं उठू, अहाँ के घर से 7 बड़ नीक है हमर नैहर। हमरा बाबा के दलान पर हाथी रहन। जे जे देखी गेलहुँ हे गोरा, नैहर तोर आ सबके पहिरन बाल काल डोर। आँय, जहन हम गेल रही तऽ 10 बरखक छौड़ा सब ओहिना टंटिक टंटिक करैत रहा, नैहर के बात हाथी रहे। हे, अहाँ घर में तऽ एकटा धैर्यो नसीब नहीं छल ककरो। जहिना जन्मल छला तहिना रहे, एकटा डोरा डोइरो नहीं रहै छला, जेना आदिवासी सब रहैया तेना, नांगट सब भल बलकल डोर। किया ने धनी ई टीटी एलियै घर जो घरक पहाड़ उठेने छै। हैं, बेसी पद बड़ाइ नहि करू हमरा लग।